अंशा के बजी है अंशा ये तो फूलो भौजी के आवाज नहीं तो लोगे। हाँ हम फूलो भाभी। भौजी हम कुछ नहीं कहली, जे कहलक से माय बाबू कहलक, हमरा नहीं कुछ करू। अहाँके तऽ सब पता छलै, अहाँ तऽ सब देखलियै अहाँके माय हमरा केना मारलकै, केना गारलकै, मात्र एक कंगन के लागी। तैयो अहाँ ककरो नहीं कहलियै, हमर साथ नहीं देली अहाँ अंशा कैले। हमरा धमकिया धमकिया के राखी चले। जेना अहाँ ई बात ककरो नहीं कहलियै ना, तेहने तेहने इहो बात ककरो नहीं कहबै कि अहाँके घर में जते दशा भऽ रहल अइ सब हम कऽ रहल छी। हम ओते देखैत जाउ अहाँ, एहि घर के आदमी के हम एहन हालत कऽ देबै, एहन दशा करबै, 7 पुस्ता तक याद रखतै कि ओ सब कते बड़का गलती कयने अइ, कते बड़का अत्याचार कयने अइ। ककरो नहीं छोड़बै, अब ककरो नहीं छोड़बै, ककरो नहीं छोड़बै। भौजी हम केकरो नहीं कहब। ओ भैया, भैया कथी भेल गो? कैला एते घमायल छियै? नहीं कुछो भेल, नहीं ते डरा गेली। तोर पता कहीं के हमरो सबके डरा देले तू तेना एले गा। अब हम नहीं जो अकेले अपना घर में भैया जाले नहीं मर माय बाबू तो ताले हम नहीं जो। अच्छा नहीं चल। डर लगे तो कुछ झटका के चले ले। हे भगवान, हम कते बुढ़िया के चक्कर में फंस गेलिया, कते आबि के सबसे नीक हम नैहरा चलि गेली रहथिन से बढ़िया छलिया। चुप तू भाई, सब भेलै का कुबरी वाली के कारण से। तो 5 रुपया लागी झगड़ा कर के टेम्पू वाला से उतार दल को ने भेलौ ने। बाप रे बाप, नाच जा नाच या गांधी वाला। हां 5 रुपया मंगनी अबैया भगना बाबू, कते मेहनत से कमाइल होती। आय आप रात में बौआइ छी, मजा आबे हौ। 5 रुपया लग मुँह छुटी हौ। आय आ 5 रुपया के जगह 5000 रुपया लगतौ तोरा। आप ओना कहने छलियै ए काल्हि चलियै, तने राते में जाय भेलौ ना, कतौ भड़क पे आप। बौआ 5 रुपया ओहिना नहीं होई। आ तो कहले हा देखी अखनी गोरे गोरे सब गोरा छी, कते निमन लगे। अब कतौ रहब सब गोरा जरे जरे। हां रात के हिसाब करऽ लगू आब। रे बाबा रे नौटी नी भ गेला तो तोरा मजा आबे ने। 4 आदमी छियै त आय यहाँ रात में कतऽ जेबै? हो भगवान तू देखत रहे। चुप रह चुप रह, दुनू छै एके रंग के, बुझला ना, के ककरो से कम नहीं छा। भगना बा कनि के दूर आरो चल, कतौ कुछो देखबै राति बीचे रहि जाय। एते राति की कतऽ कथी मिलतौ तोरा? कहीं है हरामी के यो टेम्पो वाला छल तोरा छोड़ देलकै। बात नहीं बचा माये यहाँ के पछा नहीं क्यों नहीं हो भैया? कहाँ गयो? छुट्टे के डर अभी छा। चल कहीं वाला सट दबर कोराने लटक जाय। डर लगे तो आगा पछा देख के देख बादल मुंह में लाठी उड़ाट के मार देबो। हम तो फंस गेल, तो सब बात सुनी के नहीं चाहिए हमरा, बुझला ना। भगना बाबू, भगना बाबू, भगना बाबू, चिंता नहीं कर, कनि के दूरा यारो आगा बढ़। चल देखी तक देखी तक ये पानी वाला कतौ के न छोड़त, जंगल झाड़ में कूदैया करदाता लिखल हो। जेना मामी के सब्जी देखले रहै कते झपटाउन लगी जो ई छौरी। बौआ रो हिम्मत से चलै छी, हमरो डर लगैया कतौ बोलो नहीं पड़ी। केहन भिखमंगा खानदान के बेटा छै। अब चल भैरा चलते रह, कभी तक भालू हो तो बाघ हो तो कोई की हो तो ठेकान। ये रुको ना, हमरो छोड़ के भाग जाई। चल ये भूतनी त हमरा कपार ने बहा गया। चल तू सब चल अगर चल चल लाग चल के पतरंग वाली एक पे एक नटंगी बास। चल कह दिया ये ये हाईवे ये ले ये देखियो ये हगना ये हाईवे हाईवे पे लोग सब जाइए। कते खुश है हाईवे ले, हाईवे हाईवे त ले त हमहू देख लिए। कहाँ कतौ एकोटा घर दुआर देखै छियै। देखी जंगले जंगले ये लिया आखिरी रोड पता आबि गेली। आदमी सब यौते जैते त कहबी हमरा कतौ ल चल। हां ए मामी कोन ड्रामा करै तू सब? शांत भ के रन सोच दे ना, अब के नहीं जाए कोनो रह के ठार तक पड़तै। अच्छा हो ना भेटे जतै कि भगवान है ना। कथी भेलो तोरा गए? डर लगे केना नी केना बुझाई हो। ई धोछी तारो कतो के नी एका त केहन भ गेल? हमरा एगो खर देखने डर लगे हबा, यहाँ हमरा ला बेसी नहीं बात। हां त तोरा देखने हम दोनों परानी मरै छी। तू सब चुप बे, सोच दे हमरा। सोच एनी जाओ कि एनी जाओ, कंफ्यूज छी हम अपने। एनी जाओ, रास्ता तो दोनों साइड है, केनी जाओ? चल एनी चल। हैं चल एनी एनी आप नहीं रे वनी बड़ अन्हार हो, एनी चल। तोहर बाप के काई फोन करके इज्जत लगा होतो टॉर्च लगे। सबसे बढ़िया घूर के चलू घरे। जंगल फिर घर में डरेवा तैला, हमरा घर में लाठिया मारवा तैला नहीं जइए। दिन में जे कहलियो हां से काल चलब त ना अभी त जबै। हमरा नहीं हुई आई बुढ़िया नहीं मानलक है। अरे देख ना कते घोसले छै। चल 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 ये मोर पर अन्हार। चलू ना चल सब जे नहीं हुई कनिया के बस। चल बढ़िया सा गे कुमरी वाली का कथि भेल? कथि भेल? देखी ना वो लाइट बरे है, बॉल बरे है। दूर रे गानी बोल तू हमरा नहीं जिया दे दे। और बेटी बुझाई घर की होटल है। चलो तो चल रे भागना कुछो है तू सब काल डरा जाय छ की भागना हो। अब भागना वही बॉल लग में चल। चल हां हो हां बुझाई होटल सोटल कोनो बुझला आराम से चलता। चल चल केना तू रात बितबै के ने चलो ना त रात बेसी ऑलरेडी भ गेलै। केनिया का तो ना ई सब अब अच्छा देखू ना। हां काल कोई के ए हट्टा मोरा हरामी बेटी एक एक पेला में ताई जान से मार देती। पूरा दिमाग में ना कीड़ा पैस गेल बुझला, डर सनी आ गेल। चला हरदम खाली डर वाला बात है। बाप के डर से जी हाथ उड़ा दे। तो जोड़ी पाए ना ले मामी। या माँ हो होटल है वो हल्ला कर पर बज आवा लगा बज। हेलो केल में छियो? हेलो सबसे पहले तो तोरा बजर गिर पड़े के चाही। तोरा कारण से अत्ते भेलो बुझली ने। बच्चो कोना दिमाग ना छोड़ सके भाई जब हम एकदम रात में फसल छी आ झगड़ा करी हम। देखै छी मामा कतै एक मुठ। यो क्यों नहीं छियो? पहिले देख ना बाबे छा। क्यों सुनी छी हमर आवाज? प्लीज जाओ ना। कहि ना बौआ की भेल की भेल? ओ भैया देखू ना हमरा सबके बेसी रात हो गेलै बुझलियै। ए रहबला कोनो ठाव है? अरे सिंपल है, खाना खाए वाला है एने और कुछ नहीं है। रहबला ठाव है बहुत रात हो गेलै, हम सब बड़ी दूर से आयल। नहीं सकै छी खाना मात्र खा सकै छी, नाश्ता उस्ता जे हेतै मात्र। भाई जी प्लीज प्लीज है क्यों ना हम सब कतो एडजस्ट भ जेबै कि हमरा सबके रात भर के लागि रह दियो बात बुझू ना। रुक जा रुक जा हे बौआ हे हे बेटा बात छै गोर लगै छियै बौआ, रात बीचे रह के बात है। हे भगवान हे हे बड़े गुण मानबा हटकै छी कतौ सुति रहबै हम। ठीक है ठीक है तू सुता गोर लगै जे सुता कब होइले सुता पाबो कोई बात नहीं, हम सब कतो एडजस्ट हो जेबै। जा आराम से नीचे में सुता पड़ता ये तो आउन पहिले पलंगरी लगाना सौतिन बेटी के चल चुप चल भाई साहब का हाथ का लगा दे हमरा रोम में भर चहर जादा चहर जा दे पर चहर जा छी बा ओना जे कहै छै पातर छितर है कहना हमरा बैठ जाइ छै परनमा छुटि जाता। तू चुप लग गया हमर दिमाग मामा के देखै छै हमरा बुझाइ रे पूरा दुनिया से बे ना सबसे बेसी मूर्ख हमरे घर में। हां ई त एगो मुतो भ गेल। आ तू कथि गए बोलो ना जा जा बूढ़ होइया त त फसिया जाइया। चल चल कोता कोई चीज हो कहिले डराइ छ हरदम डरेबे करी नहीं आदमी है। रूम सुम हो जाइए? नहीं रूम सुम नहीं चाहिए बौआ रे रूम कैला पूछे छी चल ना कोई बैठ जाय छी। ए एला रूम सुम ना है यहां जाओ एले जाओ एले नहीं आओ चल चल रूम सुम ना एले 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 हां सर आके जाओ जाओ धन्यवाद रखली। कते बढ़िया जगह पर चलि एली। आइ रे बौआ। हाँ। अरे ने केना सुतबी रे, ओछानिया है, आइ ने कथी करतै? कि हमरा एडजस्ट करने भई रहे रह दिल को ये बड़का बात। एगो बात कहता, वो टेम्पुल वाला के रोटी पर नून जुड़तै? 5 रुपया ला लड़ाई कऽ के हमरा परेशान केलक। आप बीतल बात तू नहीं उखाड़े तो मुंह में लाठी बुराई तुम्हें। मामा रात बेसी हो गेलै, हम कल पाँच जाए के बुला, तू सब आराम से सुत रह, मैं सुबह सुत रह। हाँ ठीक। आइ पर सुते हां। ओइ पर सुत न। बच्ची का ए कनिया समझाओ ने भाई, राम जी बाहर सुत ते जो बढ़िया बौआ रहो भगना बाबू जाग बड़ा कर रह कते चिकन लगे ए हग ना। हे हे बा चिकन लगे ए मार गई ये गुज गुज कर कहीं बात नहीं हो। हां ये केना रात बीते में से टेंशन आता, गुज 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 करे से बढ़िया। हां आके वही ना टेंशन। 5 रुपया के खातिर एक गद्दा पर ले बाबूजी एक गद्दा पे के नहीं है ए वाला। माय हां मोइले मां कोनो मारो कुनिया नहीं कोनो भूत तो दे सुता सुत बड़ चिकन हगना हगना की भेला यह ने टेबुल बनैती अपना घरे बड़ चिकन। हां बड़ चिकन।